ए गुड्डू आउ ने। कथी की कहलियै? की कहलियै? हमरे ससुर के छाया है, की कहने रहियै एगो डायलॉग अहाँ? तऽ ई ई किन गप कहलियै सरकारी हम कहलियनि कि यौ, जकरे माय मरे तकरे पास भात नहि, हमरा ससुर के छाया है, हमरा नोट नहि, हम तऽ खायब नहि से केना है? हे नोत किया ने, नोत तऽ सब बेर दै छी तऽ नोत अहाँ कहियो नहि वीडियो दै छी। बनऽ दुआरे किछु कऽ दै छी अहाँके, हे, तऽ घर पर जाकऽ नोत देलहुँ हँ, वीडियो बन आ बहिनो छी तऽ वीडियो के लेल नहि। ब्राह्मण 1 2 3 छाया में ब्राह्मण होइ छथिन चेंज। हाँ। हम तो सब छाया में छी, तऽ हम ब्राह्मण में नहि छी। नहि तऽ कथी लोटै छियै? हमर गप सुनू ने। हाँ। हम अहाँ घरवैया हुनकर जमाय छियनि, लेकिन ब्राह्मण या 3 टा छै। जे किछु आ ई अहूँ सब ब्राह्मण में ई एगो उपकार कऽ देलियै ने, जमाय अगर भोजन करू। लेकिन पुण्य ज्यादा अहीं के भोजन केला अहाँ से। ओ चीज नहि बुझलियै। छाया में कि जे ब्राह्मण आइ भोजन करता ओ पुनः दोसर छाया में नहि करता, नियम छै अपना सबके मिथिला के। ओ गप कहलियै, मतलब हम तऽ सब छाया में छियै। तऽ अपना मिथिले में ने टाउन में भेटतै दोस्त, आइ नहि हो सबके भेट जेतै थोड़े, तो की कथी? नोट नोट कियो कथी, मानतै? कथी, कथी? सबके टाउन में, टाउन में। कतौ नहि भेटतै, मानबे नहि करतै। सही बात छै ने, हमरा नहि मानि लिअ ब्राह्मण में ब्राह्मण नहि भेटै छै तऽ सब भेटै। आइयो केना द्वादशी है? द्वादशी है, त्रिवेशी सेहो भऽ गेल। दोस्त किछो लेबहक नहि भेटतै। आब हिनका सभक किछु लेबै ने कतौ, दोस्त लेबहक नहि। नहि। चाचा हम गाँवमे कतहु भोज तोज खाए नहि जाइ छी। हाथ नम्बर नहि सुनले सुन एहि दुआरे। मित्र भऽ कऽ नाटक नहि कर। आँ? आ पूछो के बनेलकै या खाना? खूब मम्मी। खूब नीक बनल, खूब नीक। बौआ पाते के हाल कहतो जे केहन बनल छलैया। पूरा मून सब खायब। हाँ, मम्मी के सुनू ने, मम्मी का बौआ बौआ दोस्त तनि चावल लिअ। हम ले ले भाई। नहीं हुनका के ले ले, हम ले ले, हम दही ले, दही लाबो। हम बस हो जा। दही रुका जाओ तो खा के पड़े हमरा। है लिअ ने। कमे कमे। हाँ, कमे लिअ। हिनका दहू। है लिअ ने, कतेक दूर से एलहुँ अहाँ खाना खाय लए। की कहै छियै जे मानि लिअ पेट के उखाड़ैत करै छै तऽ हम खेबो ने करब। सुनू ने, एकटा गप बुझै छियै, प्रत्येक दिन देखै छियै भोजन पत्ता पर एकटा दाना छोड़ै छियै। अरे ई की कहै छथिन? ई वाईफाई छ। हाँ। अरे और बाकी छै ने यौ। हाँ, हाँ। तकर बाद तऽ बरखी भऽ गेल, तखन हमहूँ फ्री, इहो सब फ्री। ओकर बाद अहाँके केना कठिन से बुझाइ करू कियो। हाँ। तकरा बाद जेना करू नौत रहतनि तऽ एथिन। हाँ। बिन नौत में खथिन झगड़ा भऽ गेल हमरा, नौत तौत रह देबनि तऽ एथिन से तें ने कुटुम हम नोत करबै ओहि लए। बरखियो में जे नोटो नहि देब ने, हाँ, तऽ इहो के बेटा जेठ जमाय छियै, कहै छलखिन हेँ जे जेठ बेटा छै आ मुँह कान देखिए रहल छियै, देखै छियै हीरा सनके बहिन हमर आ देखिए हँ से गप। आब की करब, मजबूरी है। राधा कृष्णा के अपने नहि छथिन। कृष्णकारी रहबे कर। कन्हैया ई अपने नहीं, हम नहीं, हम नहीं। अरे, नहीं, औरत नहीं, है, नहीं, अपने नहीं, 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 बुआ, नहीं। हमरा नहि दिअ, हमरा इएह देखियौ ये। नहीं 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 दिअ। हम्म, से है ठीक। हे, बस जाओ ना। प्यार से नहीं खुआबै छै लोक। बौआ हौ, सुनऽ। प्यार से नहीं खुएतै, अपना मुँह में कहाँ द्वादशी खेलौं? सुनऽ ने, हम्म। द्वादशी के पारण तोड़लियै या जगन्नाथ पुरी के दूटा दाना चाउर आ तुलसी आ गंगा जल। हाँ। तकर बाद इएह पाबि देबै। बेसी जँ पेबै ने तऽ द्वादशी तऽ के कोन हर जोतऽ जाके नहि, सासुर में आयल द्वादशी के छी। दिन में सुतबाक नहि चाही। हाँ, सासुर में आयल छी, पंखा लगा लेब, एसी में सुति रहब, कूलर में सुति रहब, आर कोन कोनो घर जोतऽ जाके खाउ ने। हाँ? दोसर ठुन ने अन्न के चिंता रहै छै, हे कनि नून ने ना कनि तेल ने, आ सासुर में तऽ फ्री रहै छै बिंदास, सास अपन लेता जे करता। हम तऽ जो। खाले लिया हमरा। पहिले उल्टा दहू। पहिले उल्टा भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। अरे, उल्टा दहू ने। औरत दही से तऽ बुझलियै, लेकिन जो कतेक आइटम भऽ गेलै ने। बहुत भऽ गेल, बहुत भऽ गेल। है, तीन बेर भगदा बेटा रहू, चीनी रहू। चीनी ला, रुको, ओना नहि करऽ, खसि पड़तौ, छोड़ि दह। बौआ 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 बौआ। ले। भाई चल जा, कहने जे कन्हैया घर निमंत्रण उड़िया के जाय। सएह ने? हाँ, कहने छलै हमरा। आब अहाँके बुझल रहै ने जे हम भात किया लेने कहने छलियै? छलै हमरा, हाँ, फेर बुझब। अही रे बा। छोड़ि देली, सोना नहि बनैया। गिरीश बाबू आइ सेहो अहाँके चीनी परसला। हाँ। जाने यौ, आर चीनी लेता दियौ ने, आरो चीनी। चीनी चीनी आर दियो, आर दियो। आ खाओ ना चीनी। लिया ना कनिया। अच्छा अच्छा अच्छा। ए बिके कनी के दही लियो। आब हम टाइट भऽ गेलहुँ। दो कनी दही लो ले हल्का। नहि लेबऽ। कुटुम हल्का लो। नहीं बाबू, नहीं नहीं अरे नहीं थाली नहीं। थाली वाला है छोड़। एम्हर वेट करो। आब फूल भऽ गेल, कान तक पहुँच गेल। आब अरे थाली वाला लियो ने। थाली वाला बहुत दिअ, कनी थाली खा। मेवा वाला दिअ। अला कनी के एक एक बेर नहि नहीं। यौ, ए, चीनी लाबऽ तहन। हाँ, कनी क्रिस चीनी लाओ बेटा, जल्दी से चीनी लाओ बबी के कनी। नहीं नहीं, हमरा नहीं दिअ। चाचा कनी नहीं आब नहीं ले। हमरा भऽ गेल फूल, आब नहि। चीनी लाबऽ लाओ। लाबऽ। चाचा के दूध चीनी। ताक ले। हँ, चल दार जा। सोलहन्नी। हाँ, से ओकरा देखियो, एगो एगो चीज कहि दै छी मित्रे, बचपन में हमसब संगे पढ़ने छी और हमरा सबके सही बात दोस्त कहलक है जे हमसब जन्म ठीके नया जमाना भेलै, लेकिन सोच एकदम रखने छी पुरना जमाना के। बाप छथि के, पिती छथि के, भाय छथि, ओ खत्म भऽ रहल छै ओ चीज। काली तऽ एक तऽ एनाही अपना विलुप्त तऽ भऽ कहिया खत्म भऽ रहल छै, अपना तऽ जे छै। हँ, विलुप्त भऽ से जेतै। होइ छै। किछु दिनमे एखनो छै, विलुप्त। लेकिन आब हमहूँ जतेक दिन अबै अबै छै तते दिन बुझै छियै ने, नहि तऽ नहि बुझै। किछु दिनमे विलुप्त भऽ जेतै। अरे सब खत्म भऽ जायत। ओकरा जहाँ तक जे दू चारि 10 घर 20 घर है, ओहो मानवता के बचाबऽ पतन सब भऽ गाँव। तू पानि पीबू ने? मानव सब दाना कते पानि। खेबै यौ? बस बस बस, खाना पीना। कते खायब चलिए ने, कते मानव खेबै? हो गया। पानि पीबू। पानि पीबऽ के रहै तऽ भोजन। दुनिया के भऽ गेल। पानि पीबू ने, एतेक लोक खाइ छै, पानि पीबू। कहिया कनि जल्दी हमरा। आब अहाँ ब्राह्मण कन्हैया बाबूके छियै ने, हमर समाज छी, बुझलहुँ ने? अहाँ सब छायामे ई लगा कऽ 10 बेर भैरव ठाकुर जी के हम बिना नोतलो आबि कऽ खा जाइ भोजन छी। लेकिन कऽ लेलियै। आते जाइए। आ हमरा सबके घर लगा आबि कऽ घीच कऽ हम तऽ पहिला दिन देखियो, भोजन दाने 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 में लिखा लिखा है खाने वाले का। एहन भोजन हमरा बेलोजा में कतौ नहि करे लगे। आ हमरा सबके ई सब छोड़ि दै घटिया छियै खाना अहाँ। खुआबैए, नून तेल कम। आ तहन अहाँ ठीके कहै छै अहाँके, ताहि दुआरे खाना खाना होइ छै। तहन खाना। प्रसन्नता तऽ नीक भेटतै तऽ एगो बात होइ छै, भोजन ई होइ छै एखुनका ई टाइम के जे भोजन छै जे सबसँ बेस्ट भोजन। हँ, एकरा ठीक करू, हँ। सब बेस्ट भोजन छै एहि टाइम। राखू ठीकसँ, अंग वस्त्र कहै छै एकरा। एकरा अंग वस्त्र कहै छै। हँ। अरे, इनका पहिले राधे कृष्ण जी इनका। नहीं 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 नहीं, हमरा 100 बेर भेटै छै। हे, हुनका दियौ ने यौ। नहीं नहीं। कन्हैया। हाँ। हुनका दियौ। ई तऽ सब बेर चोरा कऽ लऽ जाइ छै। चोरा के हमरा ई किलो देबै गेलहुँ दियौ, हम बढ़िआँ चोरा केलहुँ। के किलो अहाँ बिना एगो काज नोतल करै आबि छी, कऽ अहाँ अहाँ पीयर दऽ दै छै, सभर तेल उजरा थोड़े तोर अहाँके ई दऽ दै छै। हमर व्हाइट गमछा देलहुँ, ठीक केलहुँ। से भोग तो फेर तानेबै केना, सेहो गप छै। घोघो तऽ नहि व्हाइट तऽ गमछा। घोघ एहि लऽ कऽ तानै छै, लोक देखते नहि। ओहि लऽ कऽ केना? लाल पेट घोघ तानै। नहि, नहि। देबै ई चेत के अहाँके नहि तऽ ऐसा ऐसा भोग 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 तानेब ने अहाँके। अच्छा अच्छा। हाँ। भऽ गेल। नहि, आब देखै छी। मुँह देखान देबै? मुँह नहि नीक है। मुँह देखान देबै? वही चेत अहाँके। रेशम खुएलक तऽ सूत हगेबे करत। के हजू, हमरा की हगे कियो, हमरा की हगे कियो, इएह तऽ बात छै यौ। जादा पान खाइ छियै ने चाचा? नहि, ज्यादा नहि खाइ छी। जादा नहि खाइ छियै, सुपारी लऽ कऽ आबऽ। आ ऊपर से आब अहाँके मुँह मे पान खुआ रहल है ओ दक्षिणा के संग। दक्षिणा हम नहि लै छियै। ठीक छै। हम एकटा बात बुझलियै, पान कनि नहि सुपारी लऽ कऽ। हैया, बौआ। एहिमे तऽ सुपारी के दऽ दिअ, हमहूँ नहि लेब। एकरा हाथ में धऽ दियौ, गोलगप्पा पे जाय। पीरा गमछा लाउ। आ जा, पीरा गम पीरा गमछा कहाँ लेलक एगो? भोजन जे भेल से की कहू, हमरा हमरा हिनकर दाइ कहले था जे कन्हैया के निमंत्रण है तऽ हँ, तऽ तहन सोचि समझि कऽ भोजन करब। हमरा पहिले कहले था। कतेक आइटम है हम नहि बुझै छी। देखियौ, कनि कुटुम के भोग ताना दिअ दियौ। कहिया काज करू ने तऽ हुनका सिन्दूर टिकली कऽ दिअ। सिन्दूर टिकली लाबऽ कनि, सिन्दूर टिकली सेहो कऽ दै छियै। ई कोन सिन्दूर टिकली सेहो दिअ। ठीक है, भऽ गेल। अब हाँ, एक मिनट। तथास्तु कल्याण भव। आयुष्मान भव। चिरंजीवी भव। अहाँके बहुत डन हुआ। पान ले भागे को तऽ लऽ ले। अधिकार छी अहाँ।